5 बेर दियो चाहे कीड़ा के गटर रहे चाहे कुछ रहे। आई ठीक से दियो ने सिंदूर, ठीक से दियो, ठीक से दियो ने दियो। की भलो आखू से गेले छै 2 घंटा भए गेलै अभी तक कोटा से नहीं ले की जाने की करे छै नहीं करे छै सब कुछ बना दे खसै तटीवा के टुनकीवा के आई हमर जे छै से सबटा गहूम चावल जे छै से खा गेल आ केहन लऽ के दै छै। की भेल बोरा हमे किया फेकलियै कोटा की कहाँ छै? धर ये कनिया आकर वाला चाउर दै छलै पाथर वाला गहूम, आकर वाला चाउर दै छलै पाथर वाला गहूम आ 2 महीना के खा गेलै मुँह में हेतै घाव उ बिलारबा के। हाँ उ डिलरवा के कुछो न कहलियै जे आकर वाला चाउर केना खेतै, नीक नीक दै छै अपना बाऊ बेटी के पुतोह के ठुसै ले। कनिया सबटा नीक जे छै से जानवर छियै, गहूम चाउर बेच के कोठा सोफा सब बनबै छै, सब जे छै से बैंक बैलेंस करै छै, खेती पथारी केने छै। अब तऽ ओकरा हम बढ़िया से करेजा पर पीलर गाड़ि देबै। माँ बताबू हम कते शौक से सब कुछ बनेने रहियै, कहलियै एतै तऽ कोटा के चाउर के भात बनेबै से हमरा बज्जर खसे। कनिया कहलहुँ कि हमरा भूख से जान दैया, शौक से कहलहुँ कि जे जाइ छी चाउर आनै लए आ साग आ भात खायब आ से बज्जर खसतै टटीबा मुड़ी बचरा टुनकीबा जे छै डिलरबा के आ से नहि देलक हमरा। कनिया जे छै जेहन चाउर रहै जे ओहन जे छै से मालो जाल नहि पुछतै। ई बताबू ओकरा मन में कुछो नहि रहै, कुछो नहि कहलियै ओकरा आ झगड़ा करि लेलियै कोटा तोटा दे दाबू से कि नहि? नहि देतै ओकरा करेजा के मारा देलक। कहलहुँ कि जे दाइ कतऽ गेल? दाइ की कहब दाइ के खिस्सा अहाँ से जे पहिले निकलल या अखनी तक कतौ था पता नहीं है। हाँ कहलहुँ की कनिया हाँ अहाँके ससुर फोन केने रहे हमरा, कहलकै ये लालमुनिया आब जे छै से दाइ तऽ कनि नमहर भऽ गेल तऽ किछु दिनमे आब एहि साल होइ चाहे अगिला साल या 2-4 सालमे शादी विवाह करतै से कहबै की कनिया के सुनू तऽ माय घरके काम काज सिखबै लए। काम काज ओकरा कहै छी कुछो चाउरो धोइ के लगबै लए आटो सानै लए तऽ ओ हमरा एकोटा बात गुदानबे नहि करैया, कहै छै हम अहाँ हमर मालिक छियै। ई बताबू पढ़ै लए जाइया तऽ ओ किताब कॉपी के राखि दैया फुलबाड़ी में गिट्टी गिट्टी खेलैत रहैया, छौड़ा सब लए बैठल रहैया एना ओन्नी करैत रहैया। बताबू केहन बात बाजि रहल छै, लोक सुनतै तऽ की कहतै? लोग की हमरा लोगे कहलक या उ जे ऋतुआ के माय या से हमरा कहलक। अच्छा ठीक छै जब एहन छै ने तऽ आब आबै छै आब ओकरा नहि घरसँ कतहु निकलऽ देबै अंगनासँ, आब एतेक जे छै से रहबै घरके काम काज अहाँ तरकारिए काटि लेब ओकरा कहबै दाइ आटे सानू। नहि माय सुनू ने अहें कहब जे हे गे दाइ भौजी के ई काम कर दी उ काम कर दी ठीक छै, हमरा से मुँह लगबैया बहुत खराब खराब बात बजैत रहैया बुझलियै। आइते हम समझेबै। सुनियो सुनियो ने माय किछो खाइ लए दिअ ने तऽ खाइ लए हम कर दै छी जल्दी जल्दी। सुनू ने भात नहि बनेने छियै जे कुछ सोचलियै ने अहाँ आ बाबूजी नीके सोचलियै, हम कहै छी चट मंगनी पट बियाह कर देब मतलब कोनो लड़का उड़का देख कऽ नीक से ठीक छै। और आइ काल्हि के युग जमाना खराब छै। कनिया अहूँ अपना नैहरा बात चलेबै हमहूँ अपना नैहरा बात चलेबै, अपना बहिनो के कहबै हेतै तऽ आब धीरे धीरे ने बेटी के बियाह ओना नहि होइ छै, ठोकि बजा कऽ होइ छै, कतहु नीक रिश्ता हेतै तेँ ने कहलहुँ जे देखियौ कतहु जे बियाह हेबै तऽ पहिले जे छै से लोकके कहै छै जे लड़की काम काज करै छै कि नहि, घरके चिन्है छै कि नहि, आ नहि तऽ दूटा बात अहीँके कहतै केहन भौजाइ रहै केहन माय रहै जे नहि नाम हँसत कहाँ कुछो सुनैया हमर बात सुनैया। अहाँ तऽ और माथा पर के चढ़ा देने छी ओकरा बुझलियै। देखियौ कनिया केहन बात छै बेटी के लोक माथा पर चढ़ैते तब ने ओना छौड़ी गेलै कतऽ अखन तक नहि अइलै। कतऽ गेलै? गेल है तऽ वएह फुलबाड़ी में खेलैत है तऽ उछलैत है छौड़ा सबके संग में। देखी बुझलियै गै एगो याद एका दीपनी आब जे दीप बारने बोलै छी सौंसे टिपने बोलै छलियै। सुनू माय हम कनि चढ़बै छी खाइ लए बुझलियै। चढ़ा तोरा कोन चीज पंप दऽ हवा दऽ फुलबैत रहै छौ से? गै पंप दऽ हवा दऽ करे तू जे छै मुँह फट वाला बात नहि बज कहलियौ। कथी हम बाजै छियै? आब तू जे छै से बच्चा नहि रहली आब तोरा के बुढ़िया भेलियै, बुढ़िया ने सियाना भेली ने, माय बाप के नजर के सामने में बाल बच्चा छोटा रहै छै, समाज के नजर में तऽ सियान रहै छै ने, ताहि लए कहलियौ जे पापा फोन केलखुन कि जे दाइ के कहिया कि से घर भौजाइ साथे कनि हाथ बटा देतै। हमे नहि बटेबो, हमरा नहि दुखा दल करल। एगे छोड़ी कामे सिखबी काल्हि के डेट में बियाह होतो तऽ एनाहि रहबी। हाँ कनिया हमे काम नहि सिखबै ने, हम सब कुछ सिखल छी बुझली। सिखल छी? अगर अगर तू अकेला रहबी ने कभी 5 टा तरकारी बना के देखाय ला तऽ हम देख लिए तैयार छी, लेकिन हम सबके नौकर नहि छियो। माने के कहिया खाना बनेना सिखल? सुनू ने घर में चाउर सठल छै की करिए? कहलहुँ कि आटा नहि यऽ? हाँ आटा छै। अच्छा रोटी बना लिअ की करबै, बज्जर खसतै डीलर तऽ कहियो ने गाय के रोटी बना देतै। दीपले खेबै दीपले बना दे सटले रठो छोड़ी मारबो चाटा के मुंह के घुमा दो। हम तोरा पहले कह देलियो ने अकेला तू खेबी त बना देबो। अकेला ससुरार जबै त ससुरारो में जब तू हम्मे सचबै हम्मे महारानी रहबै ससुरार में। मौसी के फोन कर रहल छी बुझली। हां आ तोरा जे छै से आब शादी विवाह के बात है तो एई बेर नै लगन में त अगला साल शादी तो शादी नहीं करबी तू एना ही रहबी सब दिन। हम्मे नहीं करबो बियाह तिया गई पागल छी राजा से सरेम त के बेटी के रिक्स लेलके हन। हां एत तक भगवान से सरकार निकल तू नहीं लिए बेटी के रिक्स हम अपन जिंदगी हम अपने काट लेबो। अपने काट लेबी? हां की करबी तू जिंदगी ओ हमे सोचबा आवे वाला समय हम अपन जिंदगी सोच जा में बाप छै त ताबे तू अथी रहबी आ तकर बाद तू काले मरबी से त फेर जे छै से अगर कुछो भले त भाई भैया देखऽ चाहतो कोन चीज हेतै किया ने बियाह करबी हेतै कोन चीज हम नहीं करबो बियाह। किया ने करबी कनिया? एना आउ त कनिया कथि कहै छै कनिया ई छौरी केकरा फोन करै छी? अहाँ के बेटा से बात करै रहियै लियो न अहाँ से बात करत। एक मिनट बौआ रे लेने पर बात कर। कहलौ की हां ई छौरी केना बोल रहल छै एकरा पेटक बात लियो त केना बोल रहल छै देखियो त पहिले पूछो। हां रे बौआ कथि कहलियै my के? हां ठीक छै बात करबो। एते जल्दी बियाह कथि कथि ल करता है एते जल्दी हम केकर गला घेरा देलियै एते जल्दी बियाह करता है? हैला घी के बात नै छै अहाँ लंका में डंका लगा सकै छियै। कथि लंका में डंका लगा सकै छी? अरे उ सब बात छोड़ू ई बताउ हमे नै करबो बियाह त नै करबो हम एके हमरा पूछै से पहिले ई एना कहै ई जे एना छौरी बोल रहल छै कनिया से आखिर बात की छै कथि दाल बात हमरा बतबै नै चाहे दाल में काला नै लागे हमरा भोजा पूरा के दाल काला बतेबी लागे हमरा पता जे आखिर बात की छै किया ने तू करबी बियाह? ओहिने नै करबै। है ओहिने के रीजन हेतै ना की भ गेलै ये? ओहिने कथि अहाँ नै पढ़ै लिखै छियै कुछो नै करै छियै कॉपी किताब के फेंक दै छियै खद्धा में। पढ़ै लिखै नै चाहे जानै छियै अखनी जे कहै छियै हे की छियै बताबू त सेहो पढ़ल नै यै। अच्छा सेहो नै करैया ई पहिले बता आ हमरा इंग्लिश नै छै त अहाँ हिंदी त ओ पढ़ू ने। बचिया पहिले बात सुन हमरा से जे अखन बुझाय ओने छौ पहिले ई पहिले बोल जे तोरा पेट में की चलै छौ मन के बात हमरा तू खोल के बजा। लोक के कुछो रहै छै त बेटी my के कहै छै my जे छै से बेटी के कहै छै बता। ठीक छै हम तोरा कहै छियौ ठीक ने हम बियाह नै करबो ठीक छै हम तोरा वही शर्त पर कहबो। हां वही शर्त पर कहबो कि से तू हमर क्रिया खो हमरा नहीं कुछो कहबी वही शर्त पर कहबो। मैया के मैया हां गे छौरी तू हमरा जे क्रिया खिबै छै शर्त करबै छै आखिर बात की छै कि कोन राज छौ तोरा? राज कुछो नै छै तू हमरा हमरा से तू क्रिया खो तब वही शर्त पर हम तोरा कहि बाल बच्चा लक लोक क्रिया खाइ छै। हां कथि भेलै कथि नौटंकी पसारने छै छौरी हमरा कहै छै कि जानो रोटी बनबू कोन नै बनेबै आ दीपले खबै सब कथि कथि छौरी कहै छै कि जे तू हमरा लक क्रिया खो त हम मन के बात पेटक बात कहू आखिर बात आब हम की कहब my बेटी के बात छौ त की कहै छै? कथि हम कहै छियै जे हमरा देखल नै चाहै छै ओकरा हम कहै छियै करू दुनूटा बात विचार। हम क्रिया खा के कहै छौ जे हां तोहर बात हम करबो ओना नै एना क्रिया खो छिया केहन की तोरा हम्मे तू हमर जन्मल छी तोरा हम कुछो करबो ना तो तू मर जीबी एना क्रिया खो। गई एहन क्रिया नहीं खो नहीं खेबी त नहीं कहबो बियाह करबी हम नहीं करबो ले कहानी खत्म। नहीं कहबी त मुंह के तोड़ दो नहीं त सही सब। हां तो तू तोड़ दे मार दे हम मरे के लिए तैयार छी लेकिन हम ओना नहीं कहबो बिना क्रिया के। हो देवा छोरी किया हट भ गेलै आब त हमरा कहे पड़ता चल तोहर क्रिया खा खा कहै छौ की तोहर मन के बात पूरा कर ना कहि तू मर जो अगर हम तोरा कुछो कहबो ते। अच्छा तू मर ने जिहे हम तोरा कुछो नहीं कहबो। हां आब ने भेलै आत्मा के ठंडा भेलै कनिया बात ई छै कनिया के कथि बुलाबै छी कनिया के छोड़ कनिया आगे में पेट्रोल ढार जेना लोग फसरी लगै छै जियब गरम रहै छै तनाहि तू हमरा आब गरम की कहै छै बोल कहि दिए की बोल जल्दी। कहलियो की उ डीलर नै छौ? डीलर? हां उ बज्जर खसे टटी बा टुनकी बा के हमरा जे छै से आइ भात खाय के होइ छला से नै देलक हमरा चावल नै देलक टटी बा हमरा की कहतै डीलर के नाम नै ल सकै छी की कहलको तोरा कुछ कहल फोन कह त ओकरा हम मार चप्पल सकने डीलर के ठीक कर ओकरा चप्पल कथि मारबी गे एकरा हम केना कहियो के एकदम कनिया लागतै एने आब त ई डीलर डीलर कहै छै कथि माला डीलर के बना के ले डीलर का हम हमरा अबरी जाल दियो कोटा लाबरे ओकरा त हम राख पकड़ के अन्ना के दाब कुछो न कहि सकै छी हम तोरा खोल के कहै तोहर दमाद लागतो अहाँ के नाम दोस। बाप रे बाप रे घिनौनिया की गलती के हम कुछो न जे बालियो सही बात तू हसनिया अहिला तो हमरा शपथ खेल बोल के असली हम अपन जिंदगी खातिर खोजलिए ई हमरा जे छै से कोतिया कलमोही डाकनी की कहलक हन ई खानदान में दाग लगबै वाली सुनू त शपथ खेलक ओ डीलरवा बुढ़वा मर जते काल का तकरा से फेर ओकरा गार कथिल दै छियै डीलरवा का फट जाय हमर रार रार भ जाय छियै। आगे भाई बाप के तू एको रत्ती नहि मान मर्यादा के देखली जे समाज में की कहते आई नामी गामी मुंह हम अपन देखावे जिंदगी खातिर न सोचलिए। की उ बजर खसवा रार भए जाए टुनकी बा ओएह भेटल अहाँ के बेटी का बाप समान की के करिए गए गारा किया दे चोकरा गारि नहि देबै जइहा कथी हिच के लेबै बीच में देबै। तोरा जहिया कचरी खाए के उमर रही तो तहिया तू चटीवा चलि जेतै चचरी पर। हां जेते त जा दे, हम ओकरे नाम से जिंदगी काट लेबै। आब तऽ पता ये कोटा ले ले कहै छै कोनो कि टेंशन सारी नहि सुनली रहत। है, सारी सुनली है। रोशनी चांद से होते हैं सितारों से नहीं, मोहब्बत एक से होते हैं हजारों से नहीं। देखू सोनिया, तू हमरो बात सुन ले, तू नहीं जे छै से नाली के कीड़ा बनि गेलही। हाँ बनबै तऽ बनबै, हमरा बने सुनू ने हम कहै छी आब कोटा लै में कोनो विधा नहि कोनो दिक्कत नहि हैत। ई डीलर नहि छियै ना? हाँ हम तऽ डीलर नहीं छेबे करलिए। हाँ डीलर नहीं छियै। अहूँ बड़ा बोरा भर के चढ़ ने पहले कतौ की करबी? हम बियाह करबै ओकरे से। आ बाप जे छै से बाप भाई के तोरा कुछ डर नहीं? कुछो डर ना, हम अपन जिंदगी खातिर न सोचलिए। तो जिंदगी में नाम नहीं लेबही? नहीं नहीं, कथी नाम लेबै? नहीं ई बताबू कते सपना साकारना रहे हमर घर वाला हमरा आर के अहाँ के बाबूजी। अहाँ के देख के हमरा देख के अहाँ लागे रे कि से माइक लागे त सब टोला मोहल्ला के लोग सुनते त घिनौनिया के जे छै बना त सुन। हम जाइ छी पूरा टोला मोहल्ला के कहै ल, बुझलियै? हमरा आगि लागल छै के गर्मी मन करै छै हमरे कपार फोड़ के मारि दी। घर के इज्जत छै, घर में रखो। घर के इज्जत नहीं छै, घर के इज्जत के ई बाहर करे ल चाहत हमरा बेटी ने हिना हम ओकरे के हम बेटा के जन्म देली, हमरा लेल बेटी मरि गेलै। इहो खूब घिनौनिया बुढ़वा के जे काल्हि मरू से आइ मर जाय, बुढ़वा डीलरवा के पिल्लू फड़ि जाय। अगर तू जे छै से ओकरा फोन करबी त एतऽ अइतौ। के छड़ा ई नै बुझै छै जे कका से केहन तरहक समाज छै। अरे बज्जर खसे ए बुझकी मैं किया की होइए किया ना हल्ला करिए? बज्जर किया करै छै सब पहिले त नहीं देत। अरे हम अहाँ उपकार दुआरे ना हमरा हमारी ओकरा तू के मारै छी? हमरा मारना, हमरा मारने तोरा मार छै गे। ओ घिनौनिया के बीच में की भए गेलै? उपकार करे लेलिए कथी? कोनो पागल कुत्ता काटि लेलक अहाँ? पहिले कहू आइ जे छै से जब कोटा ले ले जाइ छलहुँ तऽ अहाँके बहुत जे छै से हम मान दान हर चीज करै छलियै, डीलर साहब छथिन तऽ तहिना हमरा तऽ कोटा नहि दै छलियै, 2 महीना से नहि दऽ रहल छलियै। लेकिन हमरा बेटीके साथे जिंदगी साथ अहाँ किया खिलवाड़ केलियै? अहाँके बेटीके जिंदगी संगे नहि, हम तऽ कहलहुँ जे चाउर नहि देलक अहाँ जे छै से आउ काल्हि अहाँ जते चाउर एक बोरा हम फाजिले दए देब तऽ अहाँ खिलवाड़ केलक। बज्जर खसै चाउर गहूँममे ओ बात छै। हमरा बेटीके साथ अहाँ जिंदगी साथ खेल गेलियै, अहाँ वाला पेटमे बच्चा पर पलि रहल छै। आब ओकरा की हेतै, के करतै शादी विवाह, केना ओकर जिंदगी जेतै? सही से मम्मी आर के सामने में एक्सेप्ट कर लियो, नहीं तो अहाँ गोटी गोटी काट बात है। बाप रे बाप, जल्दी बोलू नहीं तो मार सैंडल से मुंह के नक्शा बदल। हमर बच्चा नहीं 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 बात गलती हेतै, हमर बच्चा किया हेतै? ई सब जर जवान छै कोनो दोसर संगे जे छै से प्रेम मोहब्बत की कहै छौगे? तब के कर छी, क्या कर छी? अरे हमरा संगे तो तू देखे देखी ने केलहक जी, हंसे हंसे कथी छै घर देखिया देखा देखी करलक या हंसे हंसी ने केलकै। एगो बच्चा केना छोड़ू त तोर बच्चा नहीं छियौ? कथी छै डुगडुगिया छलै जे डुग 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 बजा के देख ले। तोहर है ने बजा के पूरा के देख ले। पहिले कहू जे हमरा बेटी के साथे अब की हेतै? माय आब तऽ जे छै से एकरा पेट में अहाँ वाला बच्चा छै, सुनू ना एकर बाप के बनतै? अहीं ने बनबै। सुनू ना अहाँ सब जबरदस्ती कहबै जे हमर बच्चा छै फलाना। ऊ नहि जबरदस्ती करै छै, झूठ तू बोल रहल छी, ठीक ने? एकरा पेट में छै तऽ एकर के हेतै? आब अहीं ने हेबै, ताहि दुआरे बियाह करियौ। सुन सुन अगर पेट ऊ नहीं सुनते हैं ने, शादी से अगर इनकार कर लिए त अहाँ के कहलू त बोटी बोटी काट दे, नहीं त हे देखियो हे या तब हे देखियो क्या नंबर छै। बाप रे बाप, सही कहि हम हसारत हेतै, हम त कतौ नहि छै। ओइ न ओइ टाइम हसारत नहि भेलै ना, पैसा उठा नहि देत। आ हे न सुनू त ई उमर मां के लाज शरम नहि। हमरा हमरा चुप ना, हमरा जखन लड़की से अहाँ प्यार करके हमरा हमर अभी सबके सामने झूठ बोल रहल छी और लड़की के साथ अहाँ एना करबै? हां अरे भाई रस्सी तस्सी से पानि में डूब मरू ना, मरू ना। आब अहाँ के की लगैया केहन की लागैया? आब करबै घर में गायर गजन अहाँ के गायर दर ओइ खातिर हम लड़ाई कर लिए तब एक तक पॉइंट हम बेटी के ओते नीक हम रिश्ता लगेलहुँ हँ, से छोड़िया कल मुही एक त फूल में दाग लगा देलक। अहाँ सब की चाहै छी हमरा से? की चाहै छी? कुछो नै, बियाह करू आराम से। ई पहिले कहू अहाँ डीलर छी, जेना हमरा बेटी के साथ अहाँ जिंदगी साथ खेलवाड़ केलियै एना कतको जे छै से बहु बेटी के अहाँ सबके जे छै से जिंदगी खराब करैत हेबै। ई बात नहि बाजू, हमर कोनो धंधा नहि छी, हमरा अहाँके धंधे छी। देखियौ हमरा जे छै धंधा नहि छै। अहूँ बेटी के देखलहुँ जे कनि मोन होइ छै आ कनि हमरो मोन बहि गेल, ठीक छै? खेलौना रे, खेलौना खेलौना। अहाँ सन सन पापी नरकी डीलर के चलते नीक नीक डीलर जे छै से बदनाम हेतै। किया त अहाँ के त तै दुआरे अहाँ अपन उमर नै देखलियै बेटी समान के पोती सबक जे छै सिखेना हमरा जरूरी छै। अगर अहाँ के सबक हम नै सिखाएब अखन अहाँ के छोड़ देब त अहाँ जति कतेक मोन जे छै से बनि जेतै। त अहाँ चाहे की छै? चाहे छी हमरा बेटी के साथ बियाह करू। बाप रे बाप हमर जे छै चौ टूटनाइ शुरू भए गेल है। हम जे छै काल्हि चचरी पर जाय तकर जीवन के की हेतै? ओहि समय के सोचले हमर चौ टूटना शुरू भए गेलै त हम एकरा आँखि कथि ले मारबै? आ मोन करिए बहे गेलै त तै दुआरे हम की गज्जर मोन बकल त कनिया नहीं घर में बेटी पुतोह नहीं है ओकरा आँखि मार छियै कथि जल्दी ला बजिए। हम देखियो अहाँ सब जबरदस्ती करै छी लेकिन बाद में बड़ पछताएब। मां अगर ई नहीं मानतो ने तकर बेटा के फोन करके बोला। अहाँ के बेटी के अपना घर में राखऽ पड़त। बेटा के हम फोन करबे के जे करनी कहियो घुस की ओकर बेटा के पटतियै त को निको रहतियै ई बुढ़बो में की मिलत? हां बेटा के एक त अपन जिंदगी नरक के लिए हम अपन जिंदगी खातिर खोजलिए। हां त करू ना लियो लियो करू ले जे तू कहली तोरा बेटा साथे तू कथि अथी केली के अथी छै दालि भात के कर छै जे ए भरिया में नै त ओइ भरिया में। हम कहब बात के समेट लिअ बुझिए किछ लए जाय अगर चाही अहाँ के किछो त हमरा से किछ लए लए कथी छै कथी छै कोनो सामान आर छै किराना दुकान के सामान छै जे ई नै भेलै उ पसंद भेलै ई नै भेलै लए दे के जे छै से खत्म करू जल्दी दे के माला पहना तेरा जल्दी जल्दी माला डाल माला डालू ने जल्दी चल के छोड़ी गोर लाग। अब जाओ जे अहाँ सबहक मर्जी हमर चल बैठ लेकिन बेटी रहत घरे में बैसल घर में नहीं रहै छै जल्दी घर में बैठल रहतै मर जावा चाहे ई 5 बेर दियो चाहे कीड़ा के गटर रहे चाहे कुछो रहे। आइ ठीक से दियो ने सिंदूर ठीक से दियो ठीक से दियो ने दियो की भलो गा खुद छी। हां जाओ ना बालो बच्चा के कह दादाजी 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 अब कहत हमरे ना चुप रहो। आब जे कतो घाटिया पेटिया जइहे ने घुमै ले त कहते कि जे कनी आई के लागल कबे घर वाला लागते बे बेसरमी कहिए कि हमरा दादा लगते छोड़ दियो जे कोई दादा होय छै। हां जो आब अपन हाथ जे छै से हमरा बेटी के हाथ में लिया आ जिंदगी भर जाओ जखो लेकिन वापस नहीं कही होया जो आई के सामने से चल जो।